हेलो बच्चों, आज हम चिड़ियों के नाम हिंदी और इंग्लिश में सीखेंगे। ई ए जी एल ई ईगल। ईगल मीन्स चील। सी ओ सी के कॉक। कॉक मीन्स मुर्गा। एच ई एन हेन। हेन मीन्स मुर्गी। पी ए आर ओ टी पैरोट। पैरोट मीन्स तोता। बी यू एल बुलबुल। बुलबुल मीन्स बुलबुल। एस पी ए आर ओ डब्ल्यू स्पैरो। स्पैरो मीन्स गौरैया। डब्ल्यू ओ डी पी ई सी के ई आर वुडपेकर। वुडपेकर मीन्स कठफोड़वा। पी ई ए सी ओ सी के पीकॉक। पीकॉक मीन्स मोर। एम वाई एन ए एच मैना। मैना मीन्स मैना। ओ डब्ल्यू एल आउल मीन्स उल्लू। डी यू सी के डक मीन्स बतख। सी आर ओ डब्ल्यू क्रो मीन्स कौवा। एस डब्ल्यू ए एन स्वान मीन्स हंस। सी आर ए एन ई क्रेन मीन्स सारस। पी आई जी ई ओ एन पिजन मीन्स कबूतर। डी ओ भी ई डव मीन्स फाख्ता। सी यू सी के ओ कुकू मीन्स कोयल। ओ एस टी आर आई सी एच ऑस्ट्रिच मीन्स शुतुरमुर्ग।